भगवान एक चांस देना भगवान तुम्हारे चेला हम है भगवान एक चांस देना भगवान भोर भय हम नित दिन तुम्हारा पूजा करत हूँ एक चांस देना भगवान। प्रभु हमरा काम में देरी नहीं करै छथिन, चटपट में काज भऽ जाइ छै। हमरे से भेटैली कि नहि? हाँ, अहीं से भेटैली तऽ ककरा से भेटैबै? कहै छी ड्रेस सब कनिका चमकदार कला ने पेनी छै भौजी ने तऽ कथू कहैया। छोड़ो ना भौजी, तो ओहने बात हमरा कहिते रहे। महज भोरे भोरे नहीं हम एगो खुशी के खबर लके एली। तब कहै छी भोरे भोरे जे प्रेमिका के मुँह देख लै छी ने तऽ जतरा बनल रहै छै, आ मुँह तऽ देखे लेली आ ऊपर से अहाँ लायल छी हमरा ला खुशी के खबर, पूरा दिने बनल रहते। जल्दी सुनाउ। सुनाउ तऽ। सुनाउ। भुलला ना हमरा से प्यार करऽ लगले। प्यार करऽ लागल? हाँ। तऽ अहूँ करू, करू ने, की भऽ गेलै? हमरा से बढ़िए है छाड़ा, सुंदर पूरे गोर चमड़ा है छाड़ा के, आ ओना पढ़ू में छाड़ा तेज है। ओकरा जोरे जे प्रेम हो गेल अहाँके तऽ जीवनमे हमरा न बुझाइए कष्ट आयत। कला छाड़ा भविष्यमे 40-50 कम भेलै 1 लाखके महीना कमौतै। हे, ओना नहि बजू। ओ 10 लाख के महीना कमेतै तऽ ओहिसँ हमरा कोन लेना देना? आ अहाँ कहै छी ने ओकरा जोरे प्यार करैके लागी, ओहि दुआरे हम करै छी। एना तऽ हम वहीँसँ प्यार करै छी। नहि, अहाँ कहै छी करू, सुन्दर है। फेर रुसि रहलियै अहाँ? हे भगवान, हमहूँ बुझै छी कि हम छी अहाँके कहले ओकरा जोरे प्रेमके नाटक करैके, तब अहाँ कऽ रहल छी। कनिका मजाक हम अहाँ जोरे न कऽ सकै छी, से बात कहू। तो ओहन मजाक करतै? कनिका प्रेम करै छी हम अहाँसँ। हे, सूरज लेब, लेब सूरज लाउ, हम कटौती में पानी आगुए में न धऽ देलियै अभी तऽ नाम न पम्बो लाउ हम। हमरा सूरज नहि चाही, हमरा तऽ अहाँ चाही सिर्फ। हमरो अहीं चाही। बस एगो बात आरो पूछी छी अहाँ से। हाँ, कहू ना। भुला अकेले में कहलक कि केना भीड़ उड़ रहे लागल होइए? नहीं, हम आ भोला बाजार से आबै छली ने मार्केट से, हाँ, तऽ ठसकी भेटलै, बुझलियै? अच्छा। ठसकी कथी कहै छलै कि तोरा दुनू के बीच के रिश्ता कथी हो? तऽ भोला कह देलकै कि हम प्यार करै छी। हमरा दिया तऽ भगवान, हम खुशी से तऽ पागल हो ठसके के मुंह केहन भेलै तभी? केहन भेलै ओकर मुंह? गेली। मुँह लटकि गेल छलै, कोनो सन मुँह भऽ गेल छलै ओकरा। दर्द देवे के ओकरा हमरा कोनो मकसद न रहे, लेकिन एना जे न करबे न अलग न होते की? तऽ अहाँ ओते टेंशन में कैला भऽ गेली? ओकर बात सुनलियै तऽ हम कला टेंशन में हो? सुनू ने, हमरा मन है कनिका और एहि आगि में जे तेल पड़ि जाय, घी और कनि धिधोरा बढ़ते। केना मालूम होबे? केना? सार भोला के बियाह करे लागी रेडी कराओ न मंदिर में। अहाँ तऽ सिर्फ कहने छल कि ओकरा से प्यार करे के लागी, अहाँ थोड़ा ही कहने छल कि ओकरा से शादी करे के लागी। सिचुएशन समझो न, अहाँ बुझते न रहे छै। अभी मान लो ठसके एहन उदास है आ एहन सिचुएशन में भोला अहाँ जोरे मंदिर में जते शादी करे, आ ई खबर जे ठसकी सुनते न बुझाय पूरे मन टूट जते ओकरा तरफ से। नहीं, से बात हम नहीं बुझे छी। हम मते काम कर देल तऽ आप कहू, हमरा से बियाह कहिया करबै? अभी नहीं करब अहाँ ओकरा जोरे शादी वाला बात तैयो कोनो बात नहीं, लेकिन कुछ दिन ओकरा जोरे टाइम पास करू, कुछ दिन आरो ओकरा जोरे घूमी फिरू। हम ओकरा जोरे घूमैत रहै छी तऽ खाली हमरा अहींके याद आबैत रहैया। हे भगवान, तो हमरे समझ के घूमू, बुझियो भोला न बम बम है, हमरे समझ के घूम। सुनू ना, बड़ी भोरे अयलियै हम, बुझलियै? कनि हमरा रातिमे नींद नहि होइ छल, बुझलियै? कहलियै कनि भोरे जाके तपस्या करब। एना करू ने। कथी? बहुत देर आब हम तपस्या कर लेली, हम कनि एहि दऽ के अबै छी, बुझली? आइ हमरा बॉर्डर ओहि पार जाइके हो। पहिले जेबै बॉर्डर ओहि पार? आब अहाँ एहन खुशखबरी सुनैली तऽ कनिका देहमे वोल्टेज चाही कि ना? हाँ, से तऽ चाही। अहूँ लागि ले ले आयब डेयरी मिल्क। सच्चे? पाव रोटी ले ले आयब। उठ उठ उठ, देरी न करू। हे, 800। ए, चप्पल लेलियै? अहाँ लागि लैत रही खोपा, बुझली? खोपा? हाँ लेकिन 800 रुपया ले लेलक चप्पले वाला, ताहि लागी हम बिसरा गेली। साँझमे हम ओन्ने से अबै छी ने, अहाँके लागी हम लेके आयब स्पेशल चीज खाइ लागी, बुझलियै? आ सुनू, भोला पर से ध्यान हटे ना। नहीं नहीं, भोला पर से ध्यान नहीं हटे। कते सुंदर लगी छी अहाँ। कहिया तकली एकरा से भुल्ला से हम प्यार के नाटक करते रहबै। गे पूजा, कथी? तोरा से ना एगो बात बतियाए के छलै। कह न ठस के दीदी, कथी कहै छी? तोरे लागे खुशखबरी हो, आब तो तोर भुला भैया के छोरी से प्यार भ गेलो, तोरा तो भौजी मिल गेलो, आब तो खुशी भ गेलो बे। गे कथी बजै छी? प्यार भऽ गेलै भोला भैया जोरे आ तोरा भौजी मिल गेलो, कथी भेलै? गे सहिए बात कहै छी, ओ छोरी ओहि टोल के नहीं छलो, भुला ओकरा जोरे प्यार करे, बुझली है? भुला भैया छोरी से प्यार करे लगले, गे हमरा तो विश्वासे नहीं होय है। विश्वास कर, उ हमरा सामने में कहल के हम अपन क्रिया खा के कहै छियो। ए से बात है ठसकी दीदी, तू चिंता नहीं ले, हम भोला भैया से बात करबे। अब तू कथी ओकरा बात कहबी, अब प्यार करे लगले तो कहियो के कोनो फायदा नहीं हो। हम तो बस इतने सोचे चलिए कि भुला अच्छा से पढ़े, लेकिन अब वो भुला नहीं पढ़ सकते। गए तू चिंता नहीं ले, हम भैया के जाके कहबे नहीं, तू पढ़ाई लिखाई करबे करते आ उ छोड़ियो के छोड़ा पड़ते। त ले हम जाइ छी भोला भैया के कहै ले। ठीक है, लेकिन समझा के कहिए। होते ले जतो। हम प्यार कर छी तो कैला ने भुला के समझ में आवे है, एकरो ते हमरा पर ध्यानो नहीं दे है। ओ भोला भैया कतऽ जाइ छौ ओनी में? कतऽ जेबै, घरे जाइ छियै। आ तू ओना कतऽ जाइ छै? हम कतऽ जाउ, हम तऽ तोरे खोजै छलियौ। ओना केला बजी छै गे? करऽ लगल हन तू प्यार आ पढ़ाई लिखाई पर से तोर ध्यान हटि गेलो। है केकरा से करऽ लगली प्यार, कनी क्लियर कऽ के कह ना। दोस्त छ बनेने होटल के छोड़ के तकरा जोरे हो। ई बात तोरा के कहलक गे? ठसकी दीदी कहलक हो। वही पागल के तू बात पतियाइत रहे छै जभी तभी। ए तो उ पागल है ना, उ पागलो है ना, तो तोरा प्यार ने पागल छ। ओकरा लागल लागल तोरो दिमाग घूम गेलौ, आइ खाली ओकरा बात में रहे छै, जो अपन काम कर गा। हौ हमर दिमाग नहीं है घुरल, तोहर दिमाग छ घुर गेल। हमर दिमाग केना के घूम गेल गे? आइ उ जे हमरा से प्यार करी है त हमरा एते दिन में कहने रहती ने। झूठे फूसे के ओकर बात सुन के हमरा अभी हब सुनबेला, जो अपन जे काम से काम कर गा, बुझले ना? हमरो पढ़े लिखे जाए के हब। ए तो ठसकी दीदी एकरा नहीं कहने हैं तो ठीके है, ठसकी दीदी से हम बात करबे। पिया मोरा बालक हम तरुणी गे, पिया मोरा बालक कतबे लिखाला बौआ? हम तरुणी गे। काका तू साइकिल ला लेलहा, हमरा नहीं किन देल हल कि नहीं हो? रुक न कैला धर फराइ छै। आगे कहाँ रहले, चलि गेल। तऽ जायब नानी ओतऽ गेल छलियै। चारो महीना से तोहर कोनो खबर हवा हमरा ल? हौ उ तऽ केहनो चले अयली, खाली तू हमरा ई कह न तू साइकिल किन लेला, हमरा कहाँ किन देल ह? रुक न गे, कैला उताइ छै सब बात तू ही बुझि जेबी। ई साइकिल ले लियो हम तोरे लागी। हमरा लागिन? ए तब तो बढ़िया बात है हो। हट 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 न कनी हम थकै छी, हट न हौ काका। न पप्पा कह एक बेर। हौ काका, काका कहबा पप्पा नहीं कह। पप्पा कहबे त साइकिल देबू न त न देबू। कहि दे ना गे, हमरा साइकिल देख के रोब लागि गेलो। बोल कहबे कि ओइ छौड़ी से कहवा के दे दिए ओकरा। हौ हम कहिया हमरा पापा पापा कहि देली पापा। काम कइली ओते दिन से हम आ साइकिल ले, ई ले। नियो काका। आइ हो कहते जी। देलहो हो साइकिल, हमरा नहीं देलहो हो। तू रहले एते दिन, चोट लागल हमरा, तू उठा पुठा के ले गेले, ठीक भेली ताहिके बाद तोरा कम खोजलू गे। सब बेर पूछी कि ना गे छोटके कहाँ हबे गे, छोटके कहाँ हबे? पूछे। आँय? तो चलि एले ने, एकरा आइ साइकिल कीन देलियै आ बड़ी टाइम पर आ गेल छै तू सब। हमरा अभी बेसी आदमी के जरूरियो रहल, जेना जेना कहै छियौ बेटी तेना तेना कर। साइकिल कथी उड़न खटोला कीन देबौ तोरा। हमरा की देबह? विश्वास होइ छौ कि ना हमरा पर गे? हाँ होय है कि, लेकिन काका कथी के उपलक्ष्य में देलक साइकिल? भुला ना ठसके के जीवन से दूर चलि गेलू गे बेटी, ताहि पर खुशी से साइकिल देलियो तोरा। आइ हो हमरा नहि। जा, हम ओहि पर तोरा घुमा देबो ने। कैला टेंशन लै छी? तोरा कहलियौ ने, तोरा कान में एगो काम कहै छी, ओ काम कर तब हम तोरा लागे नहीं काका, काका एकरा हम एहि पर बैठा के घुमा देबे। देखिबा केते सान। हाँ, एहि पर घुमा देबे। कैला पैसा पैसा कैला खर्च होता है? एहि पर आ घुमा। तोरा लागी खर्च कल को। आब कनी काम के बात करे दे हमरा। हाँ। तऽ जे जे हम तऽ करै छी सबके दै छी। सुन, हम कथी कहै छी। हाँ, कह ना। पत्थर वाला काम तऽ तोरा से न भेलो। तो ओकरा मारलिए लेकिन सोने नहीं बनले से। नीला कान ला। हाँ हो काका, ठीके बात कहै छ, भऽ जेतै। भऽ जेतै ना? हाँ, भऽ जेतै। तोरा दुनू पर हमरा पूरे विश्वास है के बेटी हमर। जाओ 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 घर, बढ़िया से खाइए पिए। तू पहले बढ़िया से खाइए पिए, जाओ। जा काका, स्टैंडो नहीं लगे एकरा है। कनिका ए ए, एना। हाँ, हाँ। आ खुशी रख, खुशी रख, खुशी रख, खुशी रख। बाप रे बाप। काका, आइ नहीं मंगवा, आइ नहीं मंगवा, हम बड खुश छी। सुगा जी का उड़ जो, सुगा जी का दुनू साइकिल में बैठ के उड़ जो। जेबै, जेबै। जो तो। उड़ै छी काका। उड़, उड़, उड़। बाय बाय। ए, धिया पुता जकरा पक्ष में रहती ओकर एको काम खराब हो सकी? बाप रे, भगवान बुझाइए हमरे प्रेम कहानी ला एकरा दुनू के तू भेजले छो। जब जब समस्या पड़ैया हिरिया जिरिया जी का ई दुनू प्रगट हो जाइए। मान गेली साइकिल गेली की हो गेली, बहुत बड़ा लॉटरी लगतो भगवान हमरा। ये आराम करै छियै? तऽ टाइमो होतै दोकानके तब ने दोकान पर जेबै। हमरा आराम करैत अहाँके नीक नहि लगैया? जखनी बोले है तखनी करुआले बोली बोलैत रहे, निमन से नहीं बोल सकै छियै? हँ, तऽ हमरा चीनी मिश्री डालि कऽ नहि होइया बोलल, बुझलियै? हम एहने बोलै छी। हाँ, तो वही ने बोलू एगो कुछो बात। कहके है? हाँ। कथी कहके है से कहि दिया, चुपे चापे चलि जाओ। ये हमरा ठसकी के मनोदशा ठीक नहीं लागैया, बुझलियै? ठस्ती के मनोदशा ठीक नहि लगैया? मन खराब है? भाई, ओ वाला मन खराब नहीं कहै छी। तऽ कथी भेलै तऽ? कहाँ दूर भूला कोनो लड़की से प्यार करे है। तऽ कोनो लड़की से प्यार करे है तऽ प्यार करे तऽ ओकरा ओहिसँ कोन मतलब? ओकर मनोदशा कैला बिगड़ि जेतै हैं? ओकर मनोदशा एहि बिगड़ि गेल है कैले कि ऊ कतौ न कतौ ओकरा से प्यार करे है, बुझलियै? तऽ ओहि खातिर ओकरा जलन होइ है। हम से बात ओकरा में गेस केलियै। मतलब अहाँके हिसाबसँ भोला दोसर लड़की से प्यार करे तऽ एकरा जलन होइ है? हाँ, कैले कि हम ओकरा गेलियै, ये पुछलियै बात सब ने, तऽ उ कहै ओहिने हिसाबसँ जलनो निकले ओकर मुँहसँ। आ कहलियै जे खुशी लाबै लए, तऽ खुशी नहि छलै मुँह पर। हँ, तऽ खुशी नहि छलै मुँह पर तऽ कथी भऽ गेलै? ओ तऽ नहि कहलकै ने से हम भोलासँ प्यार करै छी कहियो। आ ओकरा तऽ कसम तऽ याद है ने? ये कसम याद है ओकरा से बात हमरा था है, लेकिन ओकरा जरा जे भुला के देखते घूमैत उ लड़की जरा ई कहि नहि दै छै भुला हम अहाँ से प्यार करै छी। हम कहै छी कि लड़का खोजियौ, एहन कोनो बात होतै तऽ लड़का खोजल रहतै तऽ बियाह शादी करि देबै ने। ठीके है, जब आब अहाँ एते बात कहि रहल छी ने तऽ हम से भाँज लगेबै। ठसकी चलि गेल पढ़ै लए? हँ, गेलै। तऽ ठीके, ल हमरो खाइ लए दिअ। बुझलियै कि नहि, एक दू बेर कानमे जे दऽ देबै ने बात तऽ कतौ आब एकेटा बात के हमरा 17 बेर कहू, हम आदमी नहि छियै। एक बेर कहली तऽ हम बात नहि बुझलियै। खोजै लए तऽ जेबे करबै, लेकिन खोजै लए। ककरो ककरो दोकान पर कहियो देबै आबिते। ओ बात हम अहाँके कहने रही, काल्हिो कहने रही ओ बात। तऽ अहाँ नहि कहैत रहै छी ने। तऽ आब भीड़ भऽ गेलै तऽ नहि कह सकलियै। ये एगो बात कहू, हम अपन नैहरो माँ कहू ई बात, लड़का दिए पता लगबै ने। कहि दियौ। आँय? कहि दियौ। तऽ आब बियाह करे के बात है तऽ जतऽ पसंद होतै तते हँ होतै हँ ने। कहिए दियौ, कहिए दियौ। होते, हम कहि दै छी। हँ, हटू ने कनि, हमरा हिसाब बारी करऽ के है। हँ, तऽ हम खाना लगबै छी। होते होते लग। कतऽ जाइ छियै? देखै नहि छियै, पढ़ऽ जाइ छी, कतऽ जेबै? आइ नहि जाउ। आइ नहि जाउ? कथी भेल से? हमरा कनि बाजार के काम है, बाजार जेबै तऽ घर रहतै ओ ने सुने। आए भौजी, जब हम नहि रहै छलियै घरमे तऽ कथी अहाँ कतौ नहि जाइ छलियै घर सुना छोड़ि के? जाइ छली से बात छोड़ू ने, अहाँ एक दिन नहि जेबै पढ़ऽ तऽ कथी भऽ जायत? नहि जाउ अहाँ। झूठे फूसे के काम में हम कला पढ़ाई छोड़ू? ए, ताहिके मतलब अहाँ हमर बात नहि मानबै? नहीं, बड़का काम रहती तऽ नहीं जेती, ई छोट मोट काम लागी हम पढ़ाई छोड़ दू? आइए अहाँके पढ़ऽ नहि जायके बात लबै छी तऽ अहाँके कैला ओना मुँह पर 12 बाजऽ लगैया? हे, हम ओते बात के जवाब नहीं दै छी, हमरा लेट होय, बुझलियै ने? सौ तीन बड़ लेट होई तोरा। ई तो प्यार करी बम बम जरे तभी कैला नहीं एको दिना पढ़ाई छोड़े है। जो कहै छी नहीं जाओ पढ़ त केना नहीं केना बाजऽ लगी। हमरा बुझाय ई पढ़ के बहाने ना बम बम में जरे जाइत होती भेंट करेला। बम बम त लेकिन पढ़बो नहीं करी है, होती रस्ते पैरे में भेंट करी कतुक जाक सौतीन ओकरा से हम मतलबे नहीं रखबे। जाइ छी ताला मारि देबै आ चलि जेबै, उड़ैर जाकू ओनी अयबो नहीं करिहे घरे। आई ना हम भुला के अपन मन के बात कहि देबै कि भुला हम अहाँ से बहुते प्यार करै छी आ हम जे कहबै ओकरा कि भुला हम अहाँ से प्यार करै छी तो उ धोछियाही के बेटी जरूरे ओकरा छोड़तै। हमरा तऽ मोन है कविता कहि दैके। हमरा क्लास जाइत जाइत छलै बोर छलै भैया। आइ फिल्म देखऽ के मूड भेल तऽ लऽ के जाइ छी। चल बहुत बढ़िया लगतै देखबै तऽ बैठिए। हम कहियो नहि छी गेल लेकिन कहियो नहि गेल छियै? तऽ चलू ने आइ लऽ जाइ छी। हमरा एहि सबमे इंटरेस्टे नहि छलै कि खाली पढ़ाइए पर फोकस रहै छै। आब मूड फ्रेश करैके लागी फिल्म सब देखऽ पड़े है। ए यौ से बात चलो आइयो आइ आब बोल कथी बोलै छी? आइ क्लास आइ गे धोछिया के बेटी हमरा ओकरा से बात करे के तो तू केला बीच में अबै छी गे? भुल्ला हमर है, सिर्फ हमर, ककरो बात नहीं सुनै है। तोरा कहऽ तऽ हमरा कह ने, हम सुनै छी नहि। हमरा ओकरा जरे बतियाए के तोरा जरे नहीं, बुझले ना? चुप रुक कनी जरा, कहू कहू कथी कह तऽ के कहियो कहू। ने ओतै से कहतै। हाँ ओतहि से कही बोलू ना अहाँके कथी बोलऽ के बोलू। नहि हम तहन से सुनी छी एक कोस दूरो रहबै तऽ हम सुनबै, खाली कहू ना। कहे में हमरा अच्छे नहीं लगे है। छोड़ि दे ना। कहली क्लास छुट्टी हबे कैला घुमि के अबै छियै? छुट्टी नहि क्लास कहियो ने यौ। हाँ आइ हमरा फिल्म देखऽ के मूड बनलै ताहि दुआरे क्लास छोड़ि देलियै, जाइ छी फिल्म देखऽ। कथी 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 फिल्म देखऽ? फिल्म? हाँ ए फिल्म देखऽ जाइ छियै? हाँ तहू में हॉल में। बुझलियै हम बुझै छलियै अहाँके बिगाड़े देत, पढ़ाई लिखाई पर से फोकस हटा देत ना, हम बुझै छलियै एते बात। है, है। आइया ओकरा पढ़ाई लिखाई में से ध्यान केना हटबै छिके? हाँ हाँ तू जाओ जाए के हम तऽ जाओ अहाँ स्कूल सो छुट्टी हमर। चलो सुनू ना हम कथी ए भाई लेट होइए तऽ। सुनू ना हमरा आज रे ना जरूरी बात करे के है, ओते इम्पोर्टेंट हे। जे बात करे के रहत नहीं तो कहू चैन से बैठ के तब बात करब। अभी हमर फिल्म छुट्टी है। चलो कते खुश भऽ के घरे से एलियै कि अपन दिल मन के तन के बात ओकरा कहि देबै। ई तऽ हमर बात सुने लगी रेडिये नहीं, फंसा लेने भाई कहो कि भाई राई गाय के अरे जाओ कि नहीं जाओ तो समझे में नहीं आबै। एकरा दुनू के देख लै छी तऽ हमर माथा एन्नी से ओन्नी ओन्नी से ओन्नी करे लगैत रहै।